यौ कोशी किछौमे चलू हमर गाँवमे, ओहि ठामक देखै लए नजारा। हमर मिथिलाके गाम बड़ी प्यारा। यौ मिता चलू जनकपुर हम घुमि आबी, जतऽ मिथिलाके बेटीके मन्दिर बनल यऽ। यौ चलू काली छिन्नमस्ताके दर्शन करी, जतऽ कमला बलान सब गंगा बहैया, जतऽ आयल महादेव उगनाके भेषमे। देखू विद्यापति रचना नारा, देखू मछली मखान पाग मिथिला किसान। जतऽ लागै सचर अहाँ मुख भरल पान, ओते अगहन के ढौसी मे गिरते हँसी। जतऽ दही चूड़ा से मनाबे लबान, धोती कुर्ता के भेष मे अपन मधेश मे सब मैथिल के मिलल सहारा। हम छी राघव झा। तऽ ई वीडियो अहाँ सबके केहन लागल? छोट मोट कोशिश, छोट मोट गाना रहऽ, ओकरा शॉर्टमे हम लिखि कऽ कापीमे पूरा नीक जकाँ गाबलहुँ। तऽ वीडियो केहन लागल? जरूर नीक लागल हैत। जे केओ टिकटॉक माध्यमसँ देख रहल छियै तऽ I D के फॉलो करू, लाइक करू, कमेंट करू। एनाहिते एनाहिते प्यार सपोर्ट बनाए कऽ राखू। आओर जे केओ टिकटॉकसँ देख रहल छियै, हमर चैनलके थाह नहि यऽ तऽ धमाका टेक्निकल आगुओमे नाम शो रहल यऽ, तऽ कमेंट बॉक्समे एकर लिंक दए देब, जाकऽ हमर सब्सक्राइब करब चैनलके। एनाहिते एनाहिते वीडियो देखैके लेल फॉलो करऽ पड़त टिकटॉक I D के। फेसबुक माध्यमसँ जे केओ भी देख रहल छियै तऽ ओ ओकरो फॉलो करू। बेसी वीडियो लम्बा नहि करैत तऽ वीडियो एतहि खतम करै छी। वीडियो देखबाक लेल धन्यवाद। एनाहिते वीडियो देखैत रही, एनाहिते प्यार सपोर्ट अपन बनाए कऽ राखी। धन्यवाद।